हाय बच्चा सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइ। जँ अहाँ सब हमर चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, ताहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा प्रदान भेटै। एहि चैनल के माध्यमसँ 2023 में होबयवला 10वीं और 12वीं के परीक्षाक संबंधित क्रैश कोर्स नवंबर में चालू होयत, ताहिसँ अहाँ सब एकरा जरूर से जरूर सब्सक्राइब कऽ लिअ। आइ हम 2023 में होबयवला मैट्रिक एग्जाम के मैथिली विषयसँ संबंधित VVI question पर डिस्कस करब। आजुक पहिल चैप्टर अछि मिथिलाक सांस्कृतिक सीमा। चलू एहि पर हम किछु VVI question सब डिस्कस करब जे निश्चित तौर पर अहाँ सबके पूछले जायत। तऽ देखियौ, आजुक पहिल क्वेश्चन अछि जे मिथिलाके जनपदके बसौने छलाह, मिथिला जनपदके बसौने छलाह। तऽ अहाँ सबके तऽ मालूमे अछि जे मिथिलाके जनपदके के बसौने छलथि। तऽ अहाँके ई ऑप्शन नंबर जे छै से डी भऽ जायत, मिथि। जनपद मतलब होइ छै क्षेत्रके, तऽ अहाँके मिथि भऽ जायत। चलू हम आगू बढ़ै छी। प्रवेशिका मैथिली साहित्यक सम्पादक छथिन, तऽ प्रवेशिका मैथिली साहित्यक सम्पादक छथिन तऽ ई अहाँके भऽ जायत गणपति सिंह आओर हरिमोहन झा। तऽ एहिमे अहाँके आंसर भऽ जायत, एहिमे अहाँके देखियौ गणपति सिंह आओर हरिमोहन झा दुनू भऽ जेतनि, तऽ अहाँके ऑप्शन भऽ जायत डी, आ क एवं ख दुनू भऽ जायत। चलू अगला क्वेश्चन पर चलै छी। मिथिला मंडल, मिथिला मंडल सॉरी मिथिला मंडल संस्थान संस्थानक स्थापना कयलनि, मिथिला मंडल संस्थानक स्थापना कयलनि। तऽ एकर आंसर अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर 1 भऽ जायत, डॉक्टर लक्ष्मण झा। चलू आगू बढ़ै छी। चौथा क्वेश्चन भऽ गेल, चारिम क्वेश्चन भऽ गेल जे मिथिला ए यूनियन रिपब्लिक पोथीक लेखक थिका। तऽ एकर आंसर भऽ जायत अहाँके ऑप्शन नंबर ए भऽ जायत, लक्ष्मण, डॉक्टर लक्ष्मण झा। चलू आगू बढ़ै छी। चलू ई दुनू के ऑप्शन नंबर ए हैत अहाँके, तीनों के और चारों के डॉक्टर लक्ष्मणे झा हैत। चलू आगू बढ़ै छी। पाँचम भऽ गेल जनक राजवंश छलाह। तऽ जनक किनका राजवंश छलै? तऽ निमि जनक के छलै, निमि जनक के, निमि जनक के राजवंश छलै। चलू आगू बढ़ै छी। छठम क्वेश्चन भऽ गेल, छठम भऽ गेल चंदा झा के अनुसार, चंदा झा के अनुसार मिथिला के पूर्व में अछि। तऽ अहाँके सब गोटे के मालूमे अछि मिथिला के पूर्व में की छै। तऽ चंदा झा के अनुसार अहाँके भऽ जायत मिथिला के पूर्व में अहाँके कोसी भऽ जायत, कोसी भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। सातम क्वेश्चन भऽ गेल चंदा झा के अनुसार मिथिला के उत्तर में अछि। तऽ अहाँ सब गोटे के मालूम अछि जे उत्तर में की छै? नेपाल छै। नहि नहि नेपाल तऽ होतै, मुदा मिथिला सॉरी धोखा भऽ गेल, एतऽ अहाँके नेपाल नहि होइत, अहाँके हिमालय होइत, किएकि नेपाल तऽ उत्तरेमे छै ने, उत्तरमे छै, मुदा नेपाल उत्तरेमे छै, मुदा हिमालय हेतै। चंदा झा के अनुसार हिमालय हेतै। कन्फ्यूजन नहि करब, कते गोटे एहिमे जनकपुर नेपाल मे डालि सकै छी, मुदा गलत भऽ जायत, हिमालय हेतै। अहाँके पोथीमे हिमालय देने छै, चंदा झा के अनुसार हिमालय हेतै। चलू देखियौ चंदा झा के अनुसार अहाँके भऽ गेल। एक बेर हम बाजि दै छी जे अहाँके उत्तरमे भऽ जायत हिमालय, दक्षिणमे भऽ जायत गंगा नदी, पूरबमे भऽ जायत कोसी, आओर पश्चिममे भऽ जायत गंडकी नदी। याद रखब, ई चंदा झाके अनुसार भेलनि जे मिथिला भाषा रामायणके रचयिता छै। इहो अहाँके पोथीमे देने अछि जे इहो अहाँके क्वेश्चन पूछि सकै अछि जे मिथिला भाषा रामायणके रचयिता के छथि, तऽ चंदा झा अछि। इहो अहाँके इम्पोर्टेंट क्वेश्चन बनि जाइ अछि। चलू आगू बढ़ै छी। आठम भऽ गेल, आठम अहाँके भऽ गेल मिथिलाके सांस्कृतिक सीमाक रचनाकार छथि। तऽ देखियौ, सब गोटेके मालूम अछि जे अहाँके रामलोचन शरण होइत, तऽ अहाँके ऑप्शन नंबर बी भऽ जायत, यानी रचयिता जे छथिन, रचनाकार छथिन मिथिलाके सांस्कृतिक सीमा, जे अहाँके चैप्टरके रचयिता छथिन, रचनाकार छथिन, ओ छथि रामलोचन शरण। चलू आगू बढ़ै छी। 24 योजना योजन 24 योजन बराबर होइत अछि। तऽ 24 योजन बराबर होइत अछि अहाँ सबके 96 कोस होइत। देखियौ, एक योजन बराबर होइत अछि 4 कोस, 4 कोस होइ छै, यानी 4 कोस। चलू आगू बढ़ै छी। तऽ एतऽ देखियौ, वएह क्वेश्चन छै, एक योजना बराबर होइत अछि तऽ 4 कोस, अहाँके ऑप्शन नंबर ए भऽ जायत। याद रखब, 4 से अहाँ गुणा कऽ दियौ, यानी 24 के 4 से गुणा करबै तऽ 96 कोस अहाँके भऽ जेतै। एहिसँ पहिलुका जे क्वेश्चन छल 9मा, जे 24 योजना बराबर होइत अछि, तऽ अहाँके 24 के 4 से गुणा कऽ दियौ तऽ 4 चौका 16, 16 के 6 हासिल 1, 4 दूनी 8, 8 1 9, यानी 96 कोस भऽ जायत। तऽ ऑप्शन नंबर अहाँके डी भऽ जायत। चलू दसम बता देलहुँ, 11 पर आबि जाउ। 11 भऽ गेल अहाँके जे दरभंगामे पुस्तक भंडार नामक संस्था खोललनि, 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 खोललनि या खोललनि या खुजल, ठीक छै। तऽ ई एतऽ भऽ जायत अहाँके 11 भऽ जायत, एकर अहाँके भऽ जायत रामलोचन शरण भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। 12म क्वेश्चन भऽ गेल रामलोचन शरण। रामलोचन शरणक गामक नाम अछि। तऽ रामलोचन शरणक गामक नाम अछि राधाउर, राधाउर भऽ जायत। चलू ऑप्शन नंबर सी भऽ जायत। चलू अब हम आबि जाइ छी 13म क्वेश्चन पर। 13म क्वेश्चन भऽ गेल अहाँके मिथिलाके चौड़ाई। तऽ देखियौ, अहाँ सबके हम बतौने छलहुँ मिथिलाके चौड़ाई होइ छै अहाँके 16 योजनक होइ छै। तऽ 16 योजनकके मतलब भेलै अहाँके 16 चौका 64, यानी 64 कोस। चलू मिथिला मिथिल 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 ही में, ओना मिथिला हेतौ तऽ मिथिला ही में विदेह एवं डैश 2 गणराज्य छल। तऽ एकर ऑप्शन नंबर अहाँके भऽ जायत लिच्छवी, यानी विदेह और लिच्छवी, लिच्छवी नामक 2टा गणराज्य छलै। चलू आगू बढ़ै छी। जैन धर्मक प्रवर्तक छलाह यानी जनक, जैन धर्मक जनक या प्रवर्तक कहियौ या जनक कहियौ, तऽ ई अहाँके भऽ जायत। तऽ ऑप्शन नंबर अहाँ सब गोटेके तऽ मालूम अछि महावीर स्वामी हेतै, जैन के जे छै जनक महावीर स्वामी हेतै। चलू आगू बढ़ै छी। मिथिला, मिथिला नामक मैथिली साप्ताहिक आरंभ कयलनि। तऽ एकर अहाँके भऽ जायत साप्ताहिक मिथिला नामक मैथिली साप्ताहिक आरंभ कयलनि, यानी पत्रिका हेतनि। तऽ ई भऽ जायत अहाँके डॉक्टर लक्ष्मण झा। चलू आगू बढ़ै छी। एहिसँ पहिनहिए हम बता देने छी 4 योजना बराबर योजन, 4 योजन बराबर होइत अछि। तऽ 4 योजन बराबर होइत अछि की होइ छै, तऽ अहाँके 4 चौका 16, यानी 16 कोस। चलू आगू बढ़ै छी। चलू हम 18म क्वेश्चन पर आबि गेलहुँ। 18म क्वेश्चन कहि रहल अछि कि अजगंगता संग अजकोस्ता भूस पाँति अछि। तऽ ई अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर बी भऽ जायत, मिथिलाक सांस्कृतिक सीमा। चलू अगिला क्वेश्चन चलै छी। अगिला क्वेश्चन अछि, कोशीसँ गंडकी धरि मिथिलाक लम्बाई अछि। तऽ हम अहाँके कहने रही जँ 24 योजन होइत अछि तऽ यानी एहिमे कोशमे देने छथि, तऽ अहाँके भऽ जायत 96 कोश। याद रखब, लम्बाई भऽ जायत 96 कोश, चौड़ाई भऽ जायत 64 कोश, आ योजनमे पूछल जायत तऽ 24 योजन दऽ देब अहाँके लम्बाई, 24 योजन लम्बाई भऽ गेल, आ 16 योजन जे छै चौड़ाई भऽ गेल। चलू आगू बढ़ै छी। कोशीसँ गंडकी धरि मिथिलाके नमती अछि। तऽ हम यानी कोशीसँ गंडकी धरि, तऽ एहिमे भऽ जायत अहाँके 24 योजन भऽ जायत। यानी एहिमे लम्बाई पूछै छै कोशीसँ गंडकी धरि, तऽ 24 योजन भऽ जायत। चलू आगू बढ़ै छी। बोध लोकनिक प्रथम महती सभा भेल। तऽ बोध लोकनिक प्रथम महती सभा भेल, ई भेल छल अहाँके वैशालीमे भेल छल। चलू ऑप्शन नंबर बी भऽ जायत। चलू अगला अगला क्वेश्चन चलै छी। राय साहबक उपाधिसँ विभूति कयल गेल अछि, या राय साहबक उपाधिसँ विभूति कयल गेल रहथि। तऽ ई राय साहबसँ किनका उपाधि भेटल छलथि? राय साहबक उपाधि भेटल छलथि अहाँके ऑप्शन नंबर बी भऽ जायत, रामलोचन शरण। चलू आगू बढ़ै छी। आगू 23म क्वेश्चन भऽ गेल अहाँके, लिंग्विस्टिक सर्वे ऑफ इंडिया के लेखक छथि। तऽ सब गोटे के मालूम अछि जो एकर लेखक हेता डॉक्टर ग्रियर्सन। चलू आगू बढ़ै छी। 24 क्वेश्चन भऽ गेल। 24वां क्वेश्चन भेल, राजश्री मिथि द्वारा स्थापित जनपद छल। जनपद के अर्थ भेल क्षेत्र। तऽ एकर भऽ जायत अहाँके ऑप्शन नंबर ए भऽ जायत, मिथिला जनपद। चलू 25म क्वेश्चन अछि, मैथिली मिथिला में लोकक भाषा अछि। तऽ मैथिली मिथिला में लोकक भाषा अछि। तऽ देखियौ अहाँ मानि लिअ जे जाहि क्षेत्रमे रहै छै, जे जनपदमे रहै छै, तऽ ओतुका जे माँके गर्भसँ जे जन्म लै छै, आ जन्म लेलाके बाद जे स्टार्टिंग पीरियडमे जे भाषा सीखै छै, ओकरा कहल जाइ छै मातृभाषा। तऽ अपना सबके मातृभाषा भऽ जायत अहाँके, मातृभाषा भऽ जायत मैथिली जो छै से अपना सबके मातृभाषा ने भेलै। तऽ जेना मानि लिअ जे जतऽ रहै छै, जे क्षेत्रमे रहै छै, ओहिठिन जे ओ स्टार्टिंग पीरियडमे जे भाषा सीखै छै ओ मातृभाषा भऽ जाइ छै। मुदा एखन धरि अपना सबके मातृभाषा मैथिली छै, आओर राजकीय भाषा हिन्दी भऽ गेल, राजकीय द्वितीय भाषा उर्दू भऽ गेल, मुदा मातृभाषा अपना सबके मैथिली छै। चलू 25 धरि क्वेश्चन एहिमे हम आइ डिस्कस केलहुँ। अगिला वीडियोमे इएह चैप्टर पर अहाँके मिथिलाके सांस्कृतिक सीमामे किछु आओर हम 10-12 टा क्वेश्चन जे छै से इम्पोर्टेंट लाइव। ताहि लेल अहाँ सब जे छै से हमरा सपोर्ट करू, अहाँ हमरा चैनलके सब्सक्राइब करू, ताकि अगला वीडियो बनेबाक लेल हमरा एनर्जी प्रदान होइ। आओर चलू, बहुत जल्द हम जे छै से आइसँ काल्हि धरि तक जे छै से देखै छियै, कोशिश करै छी जे अहाँके अगिला वीडियो जे छै से इएह चैनलपर अहाँके हम उपलब्ध करै छी। चलू, धन्यवाद।